दिन रात रहे छतिया पर हाथ ये राजा। हेलो आदरणीय नमस्ते नमस्कार सम्पूर्ण हमर धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल देखनिहार सम्पूर्ण दर्शक भगवान सबके सादर प्रणाम कए रहल छी। हम धीरज कुमार मंडल और अपने सबके समक्ष हम अखन लाइव एलहुँ जे फ्री टाइममे अखनी ब्रदर कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शन ऑफिसमे ऑफिससँ लाइव एलहुँ तऽ तहिना अपने सबके समक्ष जे छै से विभिन्न प्रकारके जहिना कि कहै छै ए राजा जया कलाई, ए राजा तले करिया मलाई दर खलिया में हरिया करे हो गईल तोहरे जाति के फलिया में खचिया माय रे तहने सुहात। तेहन अपने सबके देखा रहल छै सम्पूर्ण जे देश विदेशमे बैठल देखनिहार हमर जेना एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके व्यूअर्स लगायत हमर जते भी हमरा चिन्हैवला नहि चिन्हैवला सब गोटाके सादर प्रणाम कए रहल छी बारम्बार। आओर तहिना अपने सब जे छै से एहिना हमर ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूबके लगभग 2000 बेसी सब्सक्राइबर भऽ गेल छियै। सब गोटाके हृदय दिलसँ बहुत रास शुभकामना। आओर तहिना अपने सबके जे छै से हम जे छै से हमर वीडियोमे विभिन्न प्रकारके वीडियो हम बनबै छी, जेना कॉमेडी वीडियो, ब्लॉग वीडियो। तेना जे छै से अपने सब कॉमेडी वीडियो देखैके लागि सम्पर्क करी ई धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल, जाहिमे विभिन्न प्रकारके अहाँ सबके कॉमेडी भेटत। हमर पप्पाके यानी कि रामलाल जीके कॉमेडी भेटत, मैथिली कॉमेडी बहुत ही रोमांचक कॉमेडी भेटत। ताहि रोमांटिक कॉमेडीमे अपने सबके जे छै से विभिन्न प्रकारके इंटरेस्टेड जेना आ सुन पागली गे पागल कहै छौ जवाना, प्रीत प्यार तू ही छला तू ही छला जान गे। तऽ तहिना अपना सबके सम्पूर्ण हम एहन तरहके गीत सङ्गीत एहन तरहके कॉमेडी लगाइत जे छै से विभिन्न प्रकारके हमर मनक गाममे ईश्वर भऽ गेलै, हमर मनक गाममे ईश्वर भऽ गेलै, अहाँ एलियै अन्हारमे इजोर भऽ गेलै, अहाँ एलियै अन्हारमे इजोर भऽ गेलै, हो राति रहै जीवन ओहिमे भोर भऽ गेलै, एलियै अन्हारमे इजोर भऽ गेलै। तेना ब्रदर कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शनके मार्फत जे हम अहाँ सबके लाइव देखा रहल छी अखनी जे एहिठिना, तऽ तहिना अपने सब अखनी हमर लाइवमे जे छै से 66 गोटा जुड़ल छी, हुनका हृदय दिलसँ बहुत बहुत शुभकामना आओर welcome कए रहल छी जे 66 गोटा अपने सब जुड़ल छी। अपने सब लाइक शेयर करू आओर कमेंट करू, सब्सक्राइब करू हमर चैनलमे। हमर वीडियोमे केहन तरहके अपने सब जे छै से कॉमेडी देखै लए चाहै छी, केहन तरहके ब्लॉगिंग से देखै लए चाहै छी, अपने सब कमेंट करी। आओर तऽ अहाँ सबके कहै छै कोसीके छाममे चलू हमर गाममे, ओहि ठामक देखैला नजारा, हमर मिथिलाके गाम बड़ प्यारा। तहिना अपन मिथिला मैथिली आओर विभिन्न प्रकारके अपन मिथिलाञ्चलके गाम घरके स्वादिष्ट खाना, चूल्हा पर खाना, तहिना अपने सबके जे छै से गाम घरके वातावरण इन्वायरमेंट जे भेटत अपन मिथिलाञ्चलमे बहुत सारे माया प्यार स्नेह आओर लागत जे छै जेना खायवला सामान सब, तहिना विभिन्न प्रकारके अपने सबके जे छै से देखबै देखते हेबै अनेक अनेको अनेक किसिमके जे छै से अहाँ सबके अपन मिथिला क्षेत्रमे जेना जे छै से जेना अगहन टाइममे जे छै से बैलगाड़ीपर जे छै से बोझ तोझ उघै छै, तहिना तहिना अहाँके जे छै से विभिन्न प्रकारके घरमे जे छै से धान करै छै, कोठी कोठी खानापर बनबै छै, अथीमे दै छै, अथी की कहै छै हण्डी रहै छै, हण्डी है ने, तहिना विभिन्न प्रकारके तेहने रहै छै है ने। तऽ चली अपने सबके सब बीचसँ हम जे छै से जाइके प्रयास करब, किएकि तऽ कखनो चलि जायब, किएकि तऽ जे छै से ऑटोमेटिको जे छै से लाइव कटि कटि सकैए। ताहि दुआरे कि जे छै से अहाँ सब समक्ष अखनी जे छै से ब्रदर कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शनके मार्फत जे लाइव देखा रहल छी हम अपन ऑफिसमे बैठ कऽ। फिलहाल एकटा क्लाइंटके वेटमे छी, क्लाइंट एतै तकर बाद कहतै सर जाय लए, तऽ तखन तहिना अपने सब जे छै से एना जे छै से कखनो हम जे छै से डिस्कनेक्ट भए सकै छै, ताहिके लागि क्षमा प्राप्ति। आओर अपने सब जे छै से हमर वीडियोमे कोनो भी वीडियो सब एना ओना मिस्टेक भेलै ताहिके लागि अपन धियापुता अपन बाल बच्चा अपन जे छै से परिवारके आदमीके सदस्य समझिकऽ हमरा पूर्ण रूपसँ माफ करि देबै से पूर्ण विश्वास आओर आशके साथ अहाँ सबके साथ हम जे छै से वीडियो बना रहल छी। तऽ सम्पूर्ण अपने सब जे छै से माया प्यार देबै ई विभिन्न प्रकारके वीडियो सब देख कऽ। तऽ चली अहाँ सबसँ जे छै से कहि रहल छी आओर तेना कहै छै कि जे एकटा कौआ जे छलै से कौआ जे छलै से पानि पियै लए एकटा खिस्सा सुना रहल छी जे छै से बहुत जे छै से प्यासल छलै। प्यासल जे छलै तऽ ओकरा पानि चाही तऽ एना ओना ताकै छलै, कतहु नहि ओकरा पानि भेटलै ने। पानि जे नहि भेटलै तऽ ओ की केलकै तऽ जाइत रहै। ई बचपनमे पढ़ने रहियै 5 क्लासमे नेपाली इसकुलमे जे छै से नेपाल बोर्डिंग इसकुलमे, अथी बोर्डिंगो इसकुलमे छलै देने चैप्टर। आ तहिना जे छै से अथियोमे देने रहै, कथी कहै छै ओकरा, तरीका सरकारी इसकुलके किताबमे, नेपाली किताबमे देने रहै। तऽ ओ कौआ जे छै से बहुते प्यासल रहै, एना ओना ताकैत रहै, भटकैत रहै, लेकिन जे छै से ओकरा जे छै से पानि नहि भेटलै। पानि जे नहि भेटलै तऽ लास्टमे सभठे ताकि तुकि कऽ कतहु नहि जे भेटलै ओकरा पानि। तब जे छै से ओ की केलकै तऽ लास्टमे जे छै से एकटा जे छै से एतने टाके अथी जे छलै बर्तन छलै, ओहि बर्तनमे कनिए पानि रहै। तऽ आब जे छै से ओ चोँच जे ढुकेलकै तऽ चोँचमे जे छै से ओकरा पानि नहि निकलै। तऽ वास्तवमे आब ओ पानि पीतै पीतै केना कऽ? तऽ कौआ देखियौ कतेक इंटेलिजेंट मैन, कतेक बुद्धिजीवी कौआ माइंडके टैलेंटेड आदमी जे छै से की केलकै तऽ ओ जे छै से आब ओहिमे कऽ एकटा ढुङ्गा फेरो ओहिमे कऽ दे, ओहि भाँड़ोमे कऽ फेरो आनै, फेरो दे, फेरो चोँच दे, नहि चुमै तऽ कहै फेरो दे, फेरो दे, फेरो दे। एहिना एहिना ट्राइ करैत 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 लास्टमे जे छै से भाँड़ो भरि गेलै, पानि जे ऊपर एलै तब जे छै से ओ पानि पीलकै। पानि पीलाके बाद जे छै से पूरे ओकरा बहुत नीक आनन्द भेटलै। ताहि दुआरे अपने सब जे कोनो भी चीज जे करै छियै तऽ ओहिमे एक पैर ठोकर लगै छै तऽ अपने सब फेल भए जाइ छै, छोड़ि दै छियै काम करै लए। लेकिन एहि ई कथा अखनी आओर अहाँ सबके बीच से हम ई कथा सुनेलहुँ, एहि कथासँ ई अपना आरके मोटिवेट भेटै छै ताकि जे छै से everything is possible in the world but if you want them. अहाँ एहि दुनिआँमे जे छै से हरेक चीज जे छै से सम्भव छै यदि अहाँ लगनशील आओर मेहनत आओर अहाँके जे छै से कते ओहिपर जे छै से प्रेरित छी आओर कते मेहनत करै छै। अहाँके मेहनत कहै छै ने, वक्त नूर को बेनूर कर देता है, छोटे से जख्म को नासूर कर देता है, कौन चाहता है अपना दूर होना लेकिन वक्त सबको मजबूर कर देता है। तऽ एहिना छै, एहन तरहके वीडियो सब छै ने। तऽ जे छै से देखायब हम अहाँ सबके आओर समक्षमे सुनायब। तऽ चली अपने सब जे छै से लाइवसँ विदा लऽ रहलहुँ आओर विदा लए सकै छी, हम कखनो लए सकै छी। तऽ ई सुनेलहुँ। तहिना जे छै से खेसारी लाल, दिनेश खेसारी लाल यादव जे एकटा भोजपुरी इंडस्ट्रीजके बहुत बड़का योद्धा छथि, जे अपन जीवन बहुत तरहसँ संघर्ष केलक, जे अहाँके लिट्टी चोखा बेच कऽ तकर बाद जे छै से ओ कैसेट निकालै ओहि टाइममे, जाहि टाइममे जे छै से कैसेट चलैत रहै, जे टी वी मे डिशमे लगा कऽ कैसेट लोक देखैत रहै, गीत सुनैत रहै। तऽ ओकर जे छै से बार बार बारम्बार जे छै से दू तीन टा फेल होइ तऽ खैन फेरो फेल हइ तऽ फेरो ओ जे छै से पैसा ओकर एक बेर पप्पा ओकर कहाँ 16,000 टाका देने रहै तऽ फेरो निकालने रहै। तऽ विभिन्न प्रकारके एहन तरहके जे छै से आइ जे छै से ओ जे छै से बहुत स्ट्रगल केलाके बाद आइ जे छै से अपन जे छै से बहुत बड़का इमारत खड़ा केलकै आओर बहुत हाई लेवलपर गेलै ताकि जे छै से अथीपर अपन अखनी एकटा एजेंडा राखने छै आओर पूरे वर्ल्डमे अपन नाम चमकेने छै। देखै छै आओर तेना कहै छै सब गोटा जे छै से अहाँ आरके जे छै से एकटा एहन चीज करू जेकि दुनिया याद रखतै। और तहिना अहाँ सबके एकटा शायरी सुन। हम वो नहीं जो मतलब से याद करते हैं, हम वो नहीं जो मतलब से याद करते हैं, हम वो है जो रिश्तों से प्यार करते हैं, आपकी पैगाम आए ना आए हम हर दिन आपको दिल से याद करते हैं। और अहाँ सब दर्शक सब सब भगवान से अहाँ सब चाहबै अगर ककरो जीरोसँ हीरो बना सकै छियै। सोशल मीडियामे बहुत बड़का पावरफुल पावर छै जेकि विभिन्न प्रकारके लोक सबके जे छै से आसमान छुआ देलियै। आओर तहिना जे छै से अपने सब जे छै से विभिन्न प्रकारके जे छै से सोशियोलॉजिकल एंड कंस्ट्रक्शन जे छै से विभिन्न प्रकारके शोहरत, दौलत, हन दौन आओर मन आओर सोशल मीडियामे सबसँ बेसी लोग एहि दुआरे अखनी जे छै से प्रायः जे छै एकटा आओर गप, प्रायः जे छै अखनी जे छै से अहाँके एहि सोशल मीडियामे गीत सङ्गीतमे आओर कलाकारितामे बहुत बड़ा जे छै से इंटरेस्टेड भए गेल छै। किया? किएकि एहिमे जे छै से धन दौलत नाम शोहरत सेहो छै। ताहि दुआरे विभिन्न प्रकारके जे छै से एहिमे लोकसभ जुड़ल छै आओर बहुत किसिमके जे छै से एक्सपीरियंस छै। एहिमे जे छै से कम्पीटिशनो छै। यदि अहाँ एहि क्षेत्रमे अगर किछु यूनिक देबै, किछु अलग हटि कऽ देबै, तबे अहाँके लोक पसन्द करत। आओर जे पसन्द जे अगर एक बेर करि लेलक तऽ भए गेल, अहाँ जे छै से बादशाह भए जेबै। तहिना बादशाह दिनेश लाल यादव, निरहुआ, तकर बाद अथी। आओर तहिना जे छै से अपने सभगोटा हमर व्यूअर्स जतेक छियै, अपने देख रहल छै, हमरा 33 गोटा अपने ई लाइव जे देख रहल छै, हुनका हृदय दिलसँ बहुत बहुत रास शुभकामनाके संग अभिवादन कऽ रहल छी। आओर चली अहाँ सबसँ बीचसँ विदा लऽ रहलहुँ। कखनो जे छै से हम विदा लऽ रहल छी, किएकि क्लाइंट चलि एलै। चलू तऽ अहाँ सबसँ बीच समक्ष हम अखनी जे छै से एहि लाइवके मार्फत अहाँ सबसँ छुटि रहल छी। तऽ चली, bye, take care, good night, have sweet dream, take care, love you, bye. Brother consultant and कन्स्ट्रक्शनके मार्फत लाइभ हम विदा लऽ रहल। Bye, take care, love. तपाईँ बस्दै गर्नु, हामी आउँछौँ।